बियाह? अरे बियाह भऽ गेलै तऽ की भेलै? आखिर तऽ बात हम तोरा से करिते छियौ ने। ओहिसँ पहिले जे तू गप चलेने रहिती आ बाबू मायके कहने रहिती तऽ हमरे से तोरा शादी होइतौ, लेकिन आब तऽ शादी भऽ गेलै। लेकिन खैर छोड़ी सब बात, केकरा दिमागमे तू घुसेने छै जे हम तोरा से प्यार करै छियौ तऽ बस हम तोरे बनि कऽ रहबौ। हाँ, खाली ओ तऽ नामके लेल रहतै हमर घरवाली, लेकिन दिल मन है जे सब तोरे पर आश्रित हम रखबौ। हाँ हाँ, तब कह खाना पीना खेला हन कि नहीं? नहीं खेला हन? हमरे चलते कि तू बता छा, तू खाना पीना ख्याल कर, चिंता नहीं कर, बुझली? तू जखनी खोजबीही जै हाल में हम तै हाल में उपस्थित भऽ जेबौ, कियाकि हम प्यार न केने छियौ गे, मोहब्बत केने छियौ। आ जानै छी प्यार कते खतरनाक चीज होइ है, एक दूसरा के नहीं देखै है तऽ कते तकलीफ में रहै है। ताहि दुआरे जे है बहुत बहुत बेहतरीन हम तोरा से प्यार केने छियौ दिलो जान से। कजली I love you. ठीक है, तऽ कहिया मिलबी हमरा से? मिल ना, मिल ओहि गाछी में, कलकतिया वाला जे गाछी है। हाँ हाँ, वएह गाछी में साँझ का है, 6 बजे, 6 बजे साँझ में। हाँ, ओहि समय में अन्हार रहे है ना, तऽ जे है कोई नहीं बुझतौ, आ हम एगो झाड़ा फिरे के लाथे। आ तब जाकर जे है दुनू आदमी भेंट करब, आ ओते पर चलते दुनू आदमी के प्रेम प्रसंग। ओकरा तऽ पतो नहीं लगे देबै गे, तू खाली देखै चलही ने हम की सब करै छियै से। कोनो बात के भनक नहीं चले देबै, सिंपल खाली रहतै हमर घरवाली बनि कऽ, लेकिन सब कुछ तोरे संगे होतौ। हाँ अरे रग ढुकाउ ना, ई तऽ नीक भलो कि जे हम तोरा खोजत खोजत एतऽ तक आइ पहुँच गेल, जे तोहर सारा असलियत हम जानि गेलियौ। जे शरम एको रत्ती नहि होइ छौ, कते लड़की के तो जिंदगी बर्बाद करबी रे। ये हम ओकरा से बात करै छलियै अपना दोस्त से, ओकरा पूछै छलियै जे कोन विषय के हौ परीक्षा। रे केनियो तो शरम कर निर्लज रे, सारा बात अपना कान से सुनलियो अखन तोरा बतियाए। अगर इतने मोहब्बत लड़की से तू करे चली, अगर तू ओकर सच्चा आशिक चली तो पहले किया ने तू ओकरा से शादी रचैली, जे हमर जिंदगी तबाह कली रहे पागल। हे भगवान रे, इस कर्म करे से पहले तू मर किया ने गेली? तोरे सन सन दोगला सब जे पैदा लै छै my बाप के कोख में, कमीना my बाप के कलंकित करै छै, आ न जाने तोरे सनक हरामी कितना लड़की के जिंदगी के साथ खिलवाड़ करै छै। केकरो सपना देखै छै तोरा हम बियाह कऽ के अपना घर लऽ जेबू, केकरो कहलक हम बहुत प्यार करै छियौ, my बाप से भी ज्यादा तोरा चाहै छियौ। झूठा सपना देखा के कमीना तू कितना लड़की के जिंदगी बर्बाद करबी। हमने तोरा से केने रहियौ, तू ही हमरा से प्यार केला। रे कमीना, जखन तोहर बाप गेलो हमरा बाप से रिश्ता पक्का करै ला, कम से कम तू तऽ कहती रे निर्लज अपना बाप के जे हम कोई लड़की के जिंदगी के साथ खिलवाड़ कर रहल छियै, हम ओहि लड़की से शादी नहीं करबा, हम ओकरा से करबा। एक तऽ तू ओहि लड़की के साथे दगेबाजी कलही जे अपना प्यार में फंसा के रखने छी, दोसर तू हमर जिंदगी बर्बाद कलही कमीना। गे मैं गे मैं बाबू के मना केने रहियै, लेकिन एकाएकी जे है तुरंत जे है बात के फाइनल कऽ देलकै। बात के फाइनल कर जाने आ एगो से के खातिर औरत की की सपना देखे छे रे कमीना। आइ हम रोड में चलै छी, अगर कोई पुरुष के नजर पड़ैया हमरा पर, हम शर्म के मारे नजर झुका लै छी। दिन रात एक ही सपना आँखि में सजा के चलै छी जे नहीं जे कुछ भी या खराब निक हमर पति हमर परमेश्वर छी। आइ तू हमरा भूखल प्यासल घर में रखे छे तो एक बंधुआ मजदूर के तरह हम तोहर हर आज्ञा माने चलै छियो, तोरा घर में नून रोटी खा के गुजर बसर करै छियो। रुक रुक कजली कजली के फेर फोन आबि गेलै। रे रोक ढुकौना तू फोन करबी बाद में करै छियो। हेलो गे हरामजादी, तोरा शर्म नहीं होइ छौ जे एक विवाहित लड़का से तू बात करै छी, ओकर घर उजारि रहल छी तू। गे शर्म करे के चाही तोरा, तू एक औरत छी हमहूँ एक औरत छियै। अगर तू शादिये कऽ लेबी एकरा से की सुख पैबी तू एकरा घर में आबि कऽ? आइ हमर माय बाप एकरा घर में दऽ गेलै, हम तऽ आब कदापि नहीं जा सकै छियै घरसँ। हमर जान चलि जेतै से चलि जेतै, लेकिन हम बाप मायके पगड़ी नहि डूबऽ देबै। लेकिन हरामी तू की पैबी घर में आबि कऽ गे दोगली? एकरा बात के बुरा नहीं मानिहे। ला बेशर्मा, तोरा शरम नहीं, निर्लज बेशरम कमीना कमीना, आगू तो शरम कर तू रे कमीना। एक लड़की अपना माय बाप भाई बहन दोस्त हर चीज खो जाए छे, हर चीज पीछे छोड़ कऽ और एक पराया मर्द के पति समझ कऽ हर ओकरा साथे ओकरा घर चलि आबै छी। और ओतने नहीं रहे दोगला, वो अपन करोड़ों के संपत्ति सोना सनक शरीर निछावर कर दै छे। प्यार केने छी ओकरा से हम? प्यार के नाम लबी तो जुबान खींच लेबो, हम ही भूल जबो जे तू हमर सिया छी। आइ हमर जिंदगी बर्बाद भले तो भले, लेकिन आरो औरत के जिंदगी हम नहीं बर्बाद कर दऽ सकै छी। आ गेलै हन तू तऽ गिरथान भऽ गेलही हैं? 5 बरस से हमरा प्रेम चल रहल ओकरा संगे। प्रेम चललो तऽ तू तऽ समय में किया ने ओकरा से बियाह कैली? तू हमर जिंदगी किया तबाह कैली रे कमीना? एको बार बाजबी तऽ मुँह पकड़ के ओदारि देबो। कहि देलियो तोरा एक से बेर कहलियो ना, आइ हम बर्बाद भलिए तऽ भलिए, लेकिन हम अपना जीविते और लड़की के हम बर्बाद नहीं हुआ दऽ सकै छियो। ताहि दुआरे कहै छौ हमर पिछाड़ी छोड़ि दे। तब पिछाड़ी छोड़बो तोरा आदत छोड़ेबो लड़की के जिंदगी के साथ खेलनाइ के। काल्हि अगर आइ हमरा से चिकन तोरा मिललो तऽ तू कजली से प्यार करै छी, भऽ सकै छै काल्हि कजलियो से तोरा सुंदर मिलतै तऽ तू तेकरो से प्यार करबी, तू कजलियो के जिंदगी बर्बाद करबी। कमीना, ई हम कदापि नहि हुअ दऽ सकै छियो तोरा। ई हम आदत छोड़ा कऽ रहबो या नहीं तऽ मरबो तऽ साथे और जीबो तऽ साथे। ए बोल अखने तलाकनामा बना कऽ जे है शादी के कैंसिल करा। तलाकनामा बनबै से पहिले तू किया न सोचली? किया न सोचली जे कोई लड़की के जिंदगी के साथे हम खेलै छियै? तू बाप के किया न कहली? ठीक कहलन छी। हां तू हम न मरबी रे। ठीक कहलन छी। तू हम न मरबी। ठीक कहलन। तू हम न मरबी। अब मरबो तऽ मरबो, तोरा छोड़बो न। ठीक कहलन। ठीक कहलन छी। हैं ठीक कहलन छी हम। ठीक है तोर बाप उठल करे कमीना, ठीक है तोर बाप उठल के 10 लाख रुपया तोर पुरखा ने कमा के हमरा बाप के दऽ आयल रहो जे दहेज में ललको। 2 भर सोना दलको हमर बाप से, तोरा माय के कोनो अथी में नहीं रखने रहो जे दलको। एते रुपया लेला के बाद तू एते हर कुछ लेला के बाद तू ओकरा बेटी के जिंदगी तबाह कर रहल छी, तोरा शर्म नहीं होइ छौ? देख तोरे सन सन बार बार ठुनका नहीं छला तो मुंह के ठोक देबो। ठोक देबो, ठोक देबो, ठोक देबो, ठोक देबो, मुंह के ठोक देबो। बार बार ठुनका मरबा तो मरबा, तोरा छोड़बो नहीं आय। देर में ठुनका चलेबा तू। ठुनका नहीं तोरा तो चप्पल के मार लागल तो तब तू सीधा आबी। तोरा अखन ठुनके चलबै छौ कमीना। बोल तू बोल, छोड़बी कि नहीं छोड़बी ओ लड़की के? ओकरा? हाँ। ये तू पागल भ गेली हन हैं? एन्ने से ओन्ने भ जेबै लेकिन ओकर संग नहि छोड़ि सकै छियै हम। अगर तू ओकर संग नहि छोड़ि सकै छी तऽ कमीना तू ई भूलि रहल छी। अगर एक औरत अगर माँ के रूप धऽ सकै छै तऽ वएह औरत नागिनो के रूप धऽ लै छै। आ जब अगर ओ नागिन के रूप धरै छै तऽ ओ ककरो डसै से नहि छोड़ै छै। अखनो कुछ नहि भेलै हन, तू दोसर मर्दाबा कऽ ले, हमर पिछाड़ी छोड़ि दे, हम ओकरे संगे करब। रे कमीना, तोरा घर में जवान बहिन छौ, तोरो घर में my छौ, तोरो घर में तोहर दादी छौ, ई किया तू भूलै छी जे आइ केकरो बहिन के साथे केकरो बेटी के साथे तू खेल करै छी? काल्हि अगर तोरा बहिन के अगर ये हालत हेतौ तेकरा साथे तू की करबी? अगर कोई लड़का बहिन के बारे में ये बात बोलेगा, बहिन के बारे में हम मत किया बदले रे, किया बदलेगा, किया बदला रे कमीना? बहिन के नाव ला लियो तो तू मारा लगली हमरा। आ जेकरा बहिन के जिंदगी के साथे तू खेल कर रहल छी ओहि भाई पर की बीतैत हेतै रे? उ भाई अगर कहानी जानतो तो जिंदो छोड़तो तोरा। बोल कमीना, जिंदो छोड़तो? अगर ई कहानी हमर भाई बाप जानतो, आय आय भाई बाप अगर हमर जान देतो तो हम सुहाग से मसोमात भऽ जेबै रे। लेकिन हम ई बात अपना भाई बाप के नहीं कहबू। तोहर भंगठी हम छोड़ेबो, तोरा तोरा दालक छोड़ा कर रहबो। बोल तू ओकरा भूलबी कि नहीं? केकरा? काजलिया के। एक बेर कहि देलियौ ने कुछो भऽ जेतै लेकिन छोड़ि नहि सकै छियै। आ ई सब छोड़ तू।